नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। आगुवानी आ सुल्तानगंजक बीच गंगा नदी पर बनि रहल 4 लेन पुलक एकटा पैघ हिस्सा बीतल दिन भरभरा कऽ खसि पड़ल। ई घटना 4 जून साँझू पहर 5:30 बजे के अछि, जखन ई पुल अचानक नदी में जल समाधि लऽ लेलक। तकर मुख्य कारण ई जे एहि पुलक पिलर संख्या 10, 11 आ 12 पूर्णतः ध्वस्त भऽ गेलैक आ गंगाक मुख्य धारा में भासि गेल। से आब एहि घटनाक वीडियो सोशल मीडिया पर खूब वायरल भऽ रहल अछि। जनतब दी जे उक्त पुलक पिलर सहित लमसम 300 मीटरक हिस्सा टूटि कऽ गंगा नदी में विलीन भऽ गेल अछि। एहि घटना पर एक्शन लैत मुख्यमंत्री नीतीश कुमार निर्माण विभागक अपर मुख्य सचिव प्रत्यय अमृत सँ मामलाक संबंध में विस्तृत जानकारी लेने अछि आ संगहि जांच करबाक दोषी के चिन्हित कऽ कठोर कार्रवाई सुनिश्चित करबाक निर्देश देलनि अछि। बताओल जा रहल यऽ जे ई पुल खसलाक बाद नदी में कतेको फीट ऊंच धरि लहरि उठल छल, जकर कारणे अगवानी घाट पर अफरा तफरी सेहो मचि गेल छलै। जनतब दी जे ई पुल पछिला 7 वर्ष सँ बनि रहल अछि आ रोचक गप ई जे पछिला वर्ष अप्रैल में सेहो एहि निर्माणाधीन पुलक सुपर स्ट्रक्चर खसि पड़ल छल। एहिठाम अहाँके इहो बुझब जरूरी अछि जे 3.160 किलोमीटर लंबा एहि पुलक निर्माण 1716 करोड़ टकाक लागतसँ भऽ रहल अछि। एहि संबंधमे बिहारक उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव कहलनि जे एकर आशंका हमरा लोकनिके पहिनेसँ छल। 30 अप्रैल 2022 के बिहार अयबाक कारणसँ एहि पुलक 5 नंबर पिलरक सेगमेंट खसि पड़ल छल। तकर जांच आईआईटी रुड़की, आईआईटी मुंबई आ एनआईटी पटना केने छल, जाहिमे ई बात निकलि कऽ सोझा आयल छलैक जे एहि पुलक डिजाइने गड़बड़ छै। से 5 नंबर पिलरक सब सेगमेंट तोड़ा देल गेल छलैक आ सब पिलरक जांच आईआईटी रुड़की सँ कराओल गेल छलै। अंतिम रिपोर्ट आबऽ सँ पहिने ई घटना भऽ गेल अछि। तऽ ओतहि भाजपाक प्रदेश अध्यक्ष सम्राट चौधरीक हिसाबे ई पुल राज्य सरकारक भ्रष्टाचार मॉडल के दर्शाबैत अछि। ओ कहलनि जे एहि पुलक एकटा हिस्सा पहिनेहे खसि पड़ल छल, जाहिके लऽ कऽ राज्य सरकार कार्यशैली पर प्रश्न चिन्ह ठाढ़ भेल छलै। से भ्रष्टाचारक कारणे जतय एक दिस एहि पुलक निर्माण काज कतेको वर्षसँ अटकल छै, तऽ ओतहि दोसर दिस घटिया निर्माण सामग्रीक प्रयोग कारणे पुल ध्वस्त भेल अछि। श्री चौधरी सरकारसँ एहि मामलाक उच्च स्तरीय जांच करा शीघ्रे दोषी ऊपर कार्रवाई करबाक मांग कयलनि अछि। ताहि संबंधमे पथ निर्माण विभागक अपर मुख्य सचिव प्रत्यय अमृत कहलनि जे घटनाक जांच कराओल जेतै। जांचमे दोषी साबित भेला पर संबंधित संवेदकक विरुद्ध कठोरसँ कठोर कार्रवाई हेतै। हुनका ब्लैक लिस्टेड सेहो कयल जा सकैए। पुलक डिजाइनमे डिफेक्ट छलै, जकर जांच चलि रहल छल। 7 दिनमे रिपोर्ट अबैत आ रिपोर्ट अयलाक बादे काज आगू बढ़ैत, मुदा ताहिसँ पहिने ई घटना भऽ गेल। अपने लोकनि एहि घटनाके कोना देखै छी से नीचा कमेंट बॉक्समे जरूर कही। अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जो एखन धरि चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपनेके अपडेट राखि सकी। कैमराक पाछाँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।